ई तऽ मुझौसा गेल लेबै ता से अरे हमरा हम माथा तऽ कखनी से अहाँ से मिले ला तैयार छली कि जे कखनी कतऽ छलियै मिलब। हम तऽ अहाँके देखबे नहि करलियै हन घर से जे निकललियै या हँ सार के बेटा आइ कोई पकड़े जेतै गाछी में तो सार का जब्बा हम कऽ देबै। कहलियै एगो लड़की कन्या के देखबो गेली रास्ता में। हाँ देखलियै एगो कनिया के, एगो छौड़ा जरा भागै छलै अन्नमा के। आ देखक त ई बजर खसबा के त डीबा के ई कहाँ फोन घुसिया के रखने छै नहि रखने छै आ ओना के कहलियै छलै जे सवेरे सकाल चलि आयब। बाबूजी। हाँ कनिया। कहलहुँ आर कते दूर रह गेलै बुझथिन तऽ चलत चलत हमरा गोड़ दुखाए लगल, अब हमरा बुते नहीं होत चलल। चला कनिया, कनिए दूर रहल है, बगले वाला गांव है अपन। ऑटो किया नहीं पकड़ लेलखिन या? देखियो देखियो कनिया, अहाँ केहन बात के चाहे जे ऑटो देतिए 50 रुपया, हमर 50 रुपया अहाँके, बुझल। हाँ, हाँ, 100 रुपया खर्चा भए जेतै। आइ 100 रुपया बचते रहतै, अगला दूर काम भए जेतै कि नहि काम भए जेतै? इएह कहलू हमरा जाके बचत करू, आगे दूर काम देत अहाँके। 71। अरे बाबूजी, अते कहीं कंजूस भेलखिन ये आदमी, हम तऽ कहियो नहि देखलियै हन जेहन बिदागरी होइ छै, बुझत तऽ। की कहू कनिया, अहाँके माय बारे में कहलियै कि तरुआ नहि बनाउ, हँ तरुआ भगरुआ नहि बनाउ, तैयो बना के राखि देलक। की कहू, हमरो जी से पानि चुएत रहे, हँ जादे खाय ओहो तऽ ऊपर की दूगो जादे खिया गेल, एहिपर एते गैस बढ़ि गेल, देखै छियै पेट लागे फूलि गेल। बुझथिन तऽ नहि ने खेतियै रे बाबूजी, किया खा लेलखिन एते? आइये तरुआ दूटा भगरुआ बेसी खा लेलखिन या आ हमर माय के कह रहल छथिन। देखियौ नहियो खेतियै तैयो बुरा मानि लेतै, ऐसे हमरा कहले खा लै छी। खेतियै रहे तऽ ओहन खेतियै जब हिनका मालूमे छलै जे हमरा बाहर जायके यऽ, बिदागरी छै हमर, तऽ किया खा लेलखिन एते? देखियौ खाय खाय वाला चीज छोड़े छै, चहटगर चीज पे तऽ और मोन चलि जाय। चलथिन ने जल्दी, हमर गोड़ दुखा है। भगा देलखिन ये, बुझथिन तऽ अहाँके सच्चो में लाज शरम नहि होइ छै। ना चला चला कने। कतऽ जाउ हम? कहलू यहाँ पे बैठा तू। आ? बैठा। कहलियै कि अहाँ एतऽ बैठ बुझलियै, हम आबै छी दशा करिके। ठीक छै। आ कतौ जायब नहि बुझलियै। नहि नहि बाबूजी, हम के कतौ जेबै? दिन जमाना खराब छै। आ सुनथिन ना? हाँ। आ बेसी दूर नहीं जाब, किया कि हमरा डर लगै देखै छियै यहाँ पे पोखरि है, लोगे में पोखरि है, तुरंते आबै छी करिके। ठीक है। जेथिन। अरे जथिन ना, हम तऽ इहे के इंतजार में छलियै कि अहाँ कखन एतऽ से निकलब। आब हम कनि अपन लवर से बतिया लै छी, तरस गेलियै हम हुनकर आवाज सुनै खातिर। हेलो। हेलो। आइयो कतऽ छियै अहाँ? अहाँके जे हम कहने छलियै स्कूल के पाछू में अहाँ रहब, अहाँ तऽ हमरा देखाइए नहि दै छियै कतौ। अयो हम अहाँके पाछा पाछा आबै छलियै, अहाँके पाछे में छी, कनि पाछा घुरि कऽ तऽ तकियौ। हमर पाछा पाछा आबै छलियै, हमर पाछे में छलियै? हाँ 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 हाँ। कतऽ छियै? कनि पाछा घुरि कऽ देख। ई कतऽ छलियै यौ? अरे चोरी भला में अहाँके बुढ़वा जे गेल झाड़ा फिरेला, हम पाछे पाछे छलियै। बुझत बुढ़वा हमरा लहंगा तऽ छोड़ दियौ। अरे धोखा से पड़ि गेलै कौन? कहलियै कि बुढ़वा हमरा पगला के धऽ देने छलैया, एक मिनट हमरा नहि पीछा छोड़ै छलै। ई तऽ मुझौसा गेल लेबै ता से अरे हमरा हम माथा तऽ कखनी से अहाँ से मिले ला तैयार छली कि जे कखनी कतऽ छलियै? मिलब। हम तऽ अहाँके देखबे नहि करलियै हन। घर से जे निकललियै या हाँ। तखन तऽ हम पाछा पाछा अहाँके जे अबै छली। आ पछा के पछा के ई सब बात हम बाद में करब, अखन एतऽ से निकलू तऽ बुढ़वा आबि जेतै तऽ हम वएह तऽ गर्दन मौका काट तकै देब छलियै, हम। वएह मौका तकै छलियै कि एकरा कखन पकड़ू तऽ कखन तऽ बुढ़वा जे कोन बैग रंग आबि चलू। जेतै। अरे बैग के छोड़ू, पहिले अहाँ चलू ने, एहन एहन बैग अहाँके जे है से हम दोकाने खोल देब बैग के। चलू तऽ पहिले चलू, चलू। सरिया बाद में। आब लगे ने कहीं मोन हल्का। अरे तोरी बैग कनिया कतऽ गेल? कनिया, ये कनिया, हमरा लागे ने कतौ गेले तऽ बड़ भीतर। हाँ एतऽ बैठे छियै, आबि जेतै कतौ जल्दी गेले तऽ कते देर लगे। कनिया, ये कनिया, देखो देखो अभी तरी कते काल भए गेलै, अभी तरीक नहि गेलै, कतौ हरा बुतला जेतै तऽ हम की जवाब देबै बेटाके? हाँ की जवाब देबै कनियाके? हम कतौ चलि गेलै हमर कनिया, बताउ तऽ। जाइ छियै कतौ ताकै छियै, आँय? कहलियै जे नहि जायब कतौ नहि जायब, तैयो बात नहि मानले, चलि गेलै। की जवाब देबै हम अपना बेटाके? आँय? कहतै तोरा दिमाग नहि रह, छोड़ि के चलि गेलौ कनिया। ये कनिया, कते रौदा छलै ने, मोनो नहि लगै छलै पढ़ैके स्कूलमे, ताहि दुआरे हम भागि कऽ चलि गेलियै। हम गेदा गेदा। हँ, के छौ बाबा? कहलियै एगो लड़की कनिया के देखबो गेली रास्ता में। हाँ देखलियै एगो कनिया के, एगो छौड़ा जरा भागै छलै अन्नमा के। किधर किधर गेदा? एहि किधर रास्ता बाटे गेल, हम जेबै ओहि बाटे पढ़ि कऽ आबै छलियै तऽ। इधर मार गेले गे? कोन छोरा से गे रहे गे? हम नहि चिन्हलियै, एगो कनिया के देखलियै भागैत के एगो दिन लड़का। जमाना खराब छै, की करते नहि करते गेदा। केहन साड़ी पिन्हने रहे ललका पिन्हने लाल साड़ी पिन्हने रहे बाप रे बाप की करते रे कहते के हाँ, ठीक तऽ हो जा। बियाह बटि गेलै, जा हम जाइ छी घर। जाइ छी हम गे ये कनिया ये कनिया ये कतऽ चलि गेलै ये ई की केलियै यहाँ ये केना हम जवाब देबै घरे ये ये कनिया ये कतऽ गेलियै ये कोन छोरा मुनसा संगे चलि गेलियै ये कनिया सार के बेटा आइ कोई पकड़े जेतै गाछी में तऽ सार के जब्बा हम कऽ देबै आ नहि हमर बात मानतै तऽ सार के गोली हम मारि देबै खाली कोई आबै हमरा सामने तब ओकरा हम बतेबै कि हम छियै के सार कोई आ नहि रहल है कि हम ओकरा लूटू आ भागू एतऽ से अरे तोरी बहिनी ई बुढ़वा एगो आ रहल है बेग तेग लऽ के आ सार बुढ़वा आइ तोरा तऽ हम छोड़बौ नहि सार खरजतिया लिखायल तोर खरजितिया आ बेटा कनिया ये कतऽ गेलियै ये कनिया कते ताकलियै कतौ नहि भेटलै ये कनिया ये कतऽ गेलियै ये ये अब केना रहते ये घर पे कोई आदमी ये ये कनिया ये ये कनिया के साल के बेटा हमरा देख के पहुंच रहल छै रे हाँ? गन्दा गया बाबा गन्दा गया गन्दा गया हमरा छोड़ दिया भूत परे छोड़ दिया हमरा छोड़ दिया बैग नहीं लिया हमरा छोड़ दिया हमरा छोड़ दिया आ गोर लागै छी यौ आ गोर लागै छी, छोड़ दिया हमरा अच्छा छोड़ आ गोर लागै छह के छह गोली दाग देबो तोरा सीना में। ज्यादा पर ध्यान है छोड़ बे हमरा छोड़ दिया यौ हमरा बाबा और एको बार हल्ला गुल्ला करला तो छह के छह दाग देबो शांत रहे है भगवान तोरा भला नहीं करते जना बुढ़वा के तू मारे त्री चीन से कुट रही तोरा निक नहीं तो रहते हमर पुतोह कतऽ चलि गेल घर पर की जवाब देब बाप बाप गई मैं गई मैं गई के त्यो चीन लड़के के डकैत के ये डकैत आके नीक नहीं आती हो आके नीक नहीं आ जना बुढ़वा के मार लिया आके नीक नहीं आ बाप रे बाप कनियो हमर कतौ चलि गया डकैतो हमरा चिन्ह लेलक केकरा मुँह देखाब हम गए केकरा मुँह देखाब बाप बाप बुझा बुझा के फोनो नहि लागै छै ई फोन के कत्ता धेने छै नहि धेने छै की केने छै नहि केने छै फोन तऽ लगबे नहि करै छै आ देखक तऽ ई बजर खसबा के तऽ डीबा के ई कहाँ फोन घुसिया के रखने छै नहि रखने छै आ ओना के कहलियै छलै जे सवेरे सकाल चलि आयब रौदा बसात के दिन छै धूप लगतै आ तब देखक तऽ अभी तक नहि एल हँ खाना से बना के रखने छी ओ खानो अरुआ जेतै खट्टा भऽ जेतै कोइ करम के खाना छै आ बुझ देखा जे बेर कॉल लगै छै ते बेर नहि लगै छै गे मोर नहि कच गेलै कि जरि गेलै बुढ़वा धानै कि गेलै मौगी गे मौगी की भेलै कथी लागल गजलू भगल गजलू भगल कथी भेलै आँख लगेलै गजलू भगल गजलू भगल अरे केकरा मुँह देखेबै गे अरे केना बेटा के जवाब देबै गे कनिया कहाँ छै से अरे कनिया के तो दिना चलि गेलै गे कनिया पीपर गाछ लग बैठे लगे हाँ कनिया बैग चढ़ के चलि गेलै कते दिना गे झक के दाई के दाई बजर खसवा कनिया कतऽ चलि गेलै हम चलि गेलियै कनि बाथरूम गे कनिया ई हट घड़ी के घर से बोल तक नहीं ई खाली बीमारिये धेने छै अहाँ के वाला हे भगवान अब हम बेटा के की अरे केकरा हम कहबै की केलियै अगे बेग रास्ता में चिल्लल के डकैत गे दाई के दाई अगे सब किछ चिल्लल के नहि छलै गे पुतहु के कता दन छोड़े ले एगो छिनवा लेलकै आ तोरा नहि मार देलकौ अगे हमरा गोली चढ़ा दे रे मालक को बड़ गए। बुझक तऽ अगे कहलिए कते छोड़ दिया यो छोड़ दिया तैयो नहीं मालूम नहीं कटवा गए। अगे अनार भए गेलै केकरा हम कहबै पुतहु गए। सुनू ना, चुप ना, जान अहाँके बचि गेलै ना, बेग चलि गेलै तऽ चलि गेलै, लेकिन बेटाके कोन जवाब देबै कम बेटा? अब इएह तऽ सोचै छियै कि केकरा जवाब देबै गे अगे, केना केकरा कहबै समधिन के कहबै, केना जवाब देबै गे समधिन समझ के गए। तऽ रुकू ना, हम बौआ के फोन लगबै छियै कनि। हेलो। हाँ, हेलो। बौआ मंगरुआ। हाँ माय, गोर लगै छियौ। की हाल समाचार? खुशी रह बौआ रे। हाल समाचार की पूछै छै, लेकिन बेकारे छौ, हाल समाचार गड़बड़ भऽ गेल छौ। अरे की भेलो? कोनो बात की बता ना त, टेंशन में किया रहै छै हरदम तू सब? बौआ रे, बड़का जुलुम भऽ गेलो घर में। अरे तू बतेबो कर, की जुलुम भेलै? ई भऽ गेलो की जे देखिए, बाप के भेजने रहियो कन कन्या के बिदागरी को के लाबे। हाँ हाँ। आ से कन्या निपता भऽ गेल छै रस्ते में गे से। भूता गाछी में से निपता कर देलकै के हमरा पुतहु निपता के। भऽ गेलै? निपता भऽ गेल ओतने नहि, बाप के बेगो छीन लेलकै बुझली, आ गोली भिरेने छलै हम दिमाग में। अगे मारबो पिटबो केलको हमरा गे, अगे हमरा हमरा मारलको गे। लाल के बात करै छै बेटा के गे, अगे केना समझैयै गे ओकरा गे? चल बौआ के एतै कम कहबै। बौआ रे। हाँ, बाबू, की भेला? अरे की होतै रे, जुलूम भऽ गेलौ रे। आ देखा बाबू, टेंशन उंशन नहीं करा, ठीक है ना? हम आइए अरे गाड़ी करके आ टेंशन रहल किया छियै। लेबै रे, घर के लक्ष्मी नी केना चलि गेलै रे? अरे टेंशन नहीं ना ला, हम कहै छै ना आइए के आ रहल छै गाड़ी धऽ कहले के। बौआ जल्दी तू गाड़ी धो ले। ठीक है, ठीक है, रख। अरे जेना ने तेना आबि जो तू घरे रे, हम नहीं रहबो पुतहु बिना रे, केना जवाब देबै रे ठीक है। हमरा? रखा ना तू फोन, आबै छी। ठीक हो गए, एलियो बात करिए। राखू ना तऽ। ये केकरा हम पुतहुआ कहबै, ये केकरा कहबै खा ले दिया चाय दिया ये सब अहाँ ये के जगह बोले बोले यो बाबू यो खा लिया यो। अरे के केकरा मुँह से सुनबै यो ससुर यो चलू ससुर। ना बौआ के आबै दियौ ना पहिले, तब खोजे लगे। ठीक चलू ना, चलू ना। है।